पुतोह हमरासँ हरदम लगले रहैए। हमरे भर पर सब काम हेतै राखल, हम एते बुढ़िया तक करतै। कथी करै छ? कथी करै छै? कहले धान के धोई दे सुखेला, उठा के रख देली बो। के न देलह? हम कथी ला जातिए? तिरपा लारि देता धान का सुखै। हम नहीं जाइ छी सुखा सुखी करे, करब हम अकेला, खतै चारि गो मिल के। हम एना अकेले के जाब। बजै छ तू? तऽ केना बजतै आदमी? हाँ? ठीक है तऽ कहै छी अकेले हम खाना दाना बनेबे करै छी, घर के अंगना घर के करबे करै छी, आ जब इहो सब करे हमरा बुते नहीं होत। हमरा करै छै चौरी के काम, हम बैठल रहै छियै। तो बैठो चाहे कुछो, हमरा से नहीं होत, बुझली ना? हम खाना बना दै छी उहे बहुते भऽ गेलै। बहुते? हाँ तऽ कथी? तू नहि रहै तऽ खाना हमरा घरमे नहि बनै छलै, एते काम हमरा नहि होइ छलै। कान हाँ? बनै छलैया कहियो नहि, सब कोढ़वा कोढ़निया है घर में। तोही सब टा कोढ़वा फरहर कोढ़निया। छ। तब तोही टा। कथी? हमरा जैसन तऽ तोही कोई टा रहबो छ नहि करे घर। चैंपियन, बड़ी फरहर, बड़ी काजुल। छेबे करी कि नहि छी? हम खाना उना नहीं बनेलियै, जाइलियै खाय मुँह पसारि के कि खाना बनेने तऽ जाइ छी खाय, कहि देली हम। मगर खाना नहि बनेली? नहीं बनेलियै हम। आ काम फुरा दै छी? हाँ तऽ कथी काम करबै तऽ काम करू। तू के छी? हमर साउस छी, हमरा काम फुराबै छी? ज्यादा नहीं बाजू, ठीक ना? नहीं तऽ घर में आगि फूका चलि जायब हम। आँय? हम तऽ बर्दाश्त कली हम, आगि लगा तोही देबै टा निकलि पुतहु जायब हम। छी, घर में आगि लगा देबै चलि जेबही? हाँ चलि जायब आगि लगा। तोरे पकड़ के वही में दए देबौ, दए देबौ। लऽ कऽ सेहो कूदि आगि जायब। लगेबही ज्यादा तऽ। दिमाग लगैली तऽ जाओ। एकर फुट्टा केहन बेटा से हमरा बियाह भऽ गेल, केहन से नहि भऽ गेल, केहन से नहि। खून घून धैने हुनका कमाई उमाई ला सब घर में बैठ के खाए वाला सब भऽ गेलै, चारि चारि आदमी बैठ के खाए वाला ई तऽ सब। दए के एकदम घर बाहर कमाए के खटि के खिबै छै हमरा। तऽ हम ई सब करै छी परिवार। तऽ होइ छै। आँय, बेटो सब तेहने है, महतारियो तेहने है, सब पर फुटा टटी बाकी की भरि गाँव के कहिए हमरा? मर्दावा देखै छियै की कमाइ मुँह छै। लगाबिए? ये कहाँ गेली? हम्म। खा लो निकल कर। हाँ, मुँह में ने खा कऽ देबो तोरा। हमरा थारी में निकल लो। हाँ, दोस्त ला चार हमरा गो ला। चार गो थारी में दऽ दे, मुँहे में खा कऽ दे तोरा, तोरा दोसो के। जा, जा, अरे जा। दोस्त, देखियो तोर कनिया के हरामी है। के तू पगला गेली? हां तू पगला गेली? हां, हमरा कमाइ दोस्त के बारे में ना नहीं बदल कर। ए नहीं तऽ की कऽ लेबै? की कऽ लेबै तऽ? अरे बा के नहीं ठल तोर कनिया हमरा फट बानर हैं? हमरा घर में चलि एलै, अच्छा, झट सुनिए, की बानर करबै? चलि एलै। कमाइ नहि खटाइ छै, दोस्त के यार के भरि गांव के लोग के बुझाइ छै ने कि यहाँ अथी है कुबेर जी। जल्दी ला खाना, अखनी हमरा क्या की कहै है, ताश खेले के बाकी है का। ए आ कामो कर घुमाइयो ले जाए के ने रहो। हां हां हां। नहीं बनलिए खाना है अहाँ के अथी पेट नहीं भरी अपना घर में। देख चल आबै छी यहाँ देखी खाय। देखी तोरा मुँह कनिया उठा ऐठल कऽ। बोली। ए, हैं? तू क्या बोल छी? पागल सब आय। अहाँ के पागल से मुँह उठा के सर ते हम मुँह बात बोल छी, दोस्ती छूट जात कर से। छूट जाते तऽ कथी करू? बड़का दोस्त यहाँ के पैसा दऽ दैया कि खाना दऽ ये दैया? ए खर्चा ए हमरो कनिया है ने कि काहे ना आप घर घर वाला पर बोले है। तोरा- ए दोस्त, हमर घर वाली तोरा ना बोले पूछी था, आ तोर घर वाली देखी त केते हरामी हो रो। से आ तऽ हम ज्यादा करा बोलबो नहि कर तऽ जीभ पकड़ के खींच लेब हम। देखे हरामी देखी अहाँ देखी छी। अहाँके अरे खानदान बा हमार बाप यऽ। मिरी मिर्चैया है के ना। तू ने कुछ कहै छी? हमरा तऽ मुँहे लगल जवाब देख, घर में आगि लगा देबो। हमे कहबै जे हमरा ई झोटा पर लटकि तऽ जेतै। की तू कमाई जेबही कि नहि से पहिले तू पूछ। काबिल भऽ गेली? हाँ हां हम काबिल भऽ गेली। तू कमाई जेबही कि नहि से हम पहिले? कमेला नहीं जेबौ। नहि जेबही? आ कमेबो कथी लगे? आय आ तऽ सरकार जे है कोटा में गहूम चाउर दैते है का, आय तऽ महीने महीने उठा के वएह खेबै, तऽ कमे के कोन जरूरत है? आ 6000 रुपयो देने रहो सरकार। दै नहीं तऽ हाँ, तब अच्छा, अपना ले ठीक है। जरूरत है कमाए नहीं के। जो कमाए, लेकिन तोरा पेट भरला सरकार दै छौ चाउर आ गहूम, आ हमरा शौक सिंगार ला पैसा नहीं दैया, मुदा हम अपन शौक अरमान के लिए, अपन पूरा करे के लिए हम अपने काम कऽ लेब। हम अपन कमा के अपन पेट पालि सकै छी। आब लड़की की नहीं कऽ सकै छै? ए की नहीं कऽ सकै छै? बुझी आइ कोई अपने देखियो कऽ सकै बाप छै। रे बा है रे बहुत। मुंह से बोलना या करना है बहुत जे देखा अच्छा, पति के देखा पता- देबो तोरा, हम देखा देबो। अभी ये फोन करै छियै आ देखिए हमरा बहुते ऑफर अबै छै मोबाइल पर कि बुधनी देवी ई काम करेगा, ऊ काम करेगा, आ पूछै देखिए छै कऽ के कोइ देखा। नहि। ए हे रखल है नौकरी हमारे एहन छियै तऽ मे बैठबे ना केले। तोहर घर वाली जो तोरा मारि कहै छौ कि डंगा कहै छौ कि पीट के सीध कर, हम जाइ छौ, तू देख लही। हाँ जो जो हमरा जो मुँहे लगल ई जवाब दै जो छौ। जो जो कथी करबै? जेबै सही नहि तऽ बात कथी? सही बात कह रहल मैं आगे तेरा क्या बची गे? किया नहि बचबै? कमाइ छी नहि खटाइ छी तऽ बचबो नहि? आँय? तू किया कमाइ बजली? तोरा घून हमर देलौ। My जन्मदाता है तऽ हमरा पर बजबे नहीं करै ओ महतारी कोढ़निया बेटो कोढ़ीबा तऽ बोल, कोढ़ीबा कोढ़निया के तऽ खानदान छै, तऽ किया बचतौ? देखी खानदानो पर जाओ तोर कोढ़िबा बहु कोढ़- देखी खानदानो पर जा। बोलिए थे नहीं बनेलियै। तऽ ठीक है, नहीं बना, तू भूखले रह आ हमहूँ भूखले रह। आ भूखल किया रहबै? ए दुनू दोस्त जाइ चौक पर समोसा खा लेब की? अरे दोस्त, हमर कनिया भोरे उठे, अंगना घर बटारलक, चूल्ही आर निपलक हैं, आ सवेरे खाना बना दे, आ बिसौने पर रहलू से चाय पहुंचा दे। चल ना। आ तोहर बहु देखी त अभी तरीके कते रे कते समय दोस्त, तू कमाई जाइ छी रे दोस्त, ई कमाई नहीं जाइ छै। तऽ नहि कमाइ छै तऽ नहि देबै खाय ले एकरा ये हां नहीं देबै अब जे बेसी बोलबै अरे तऽ खुद बा। खाय देबै तोरो चल तोरा घर में खा ले चल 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 अरे एकरा पर एबो ना करबो घर आर पर जाइ छै अभी जो जे मन हो से कर तू ए दोसर घर में खा लेबे हम दोसर घर में अभी हम फोन कऽ कऽ कहै छी सर के कि हमरा काम धरा देथिन की बुझाइ छै दुनू माय बेटा के की बुझाइ छै कि हम मूर्ख छियै आर हम पढ़ल लिखल लड़की छियै एक बेर चाहबै तऽ 50 गो नौकरी कऽ सकै छियै आ हमरा तऽ कते दिन से कहै छै कमा कऽ देखा देबै आ एक रुपया पपनी में नहि सटे देबै दुनू माय बेटा के हाँ रिंग होइ छै उठेतै तब ने हेलो हाँ हेलो हाँ प्रणाम सर प्रणाम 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 कहिए सर हमको भी काम करने का मन करता है आपके साथ अच्छा मेरे कंपनी में आप ज्वाइन होना चाहते हैं हाँ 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 क्या सब करती है आप सर जे काम कहेगा वो हम सब करता है हम कंप्यूटर जानता है पढ़ाई लिखाई सब कुछ करता है हम सब कुछ जानता है सर पढ़ी लिखी कितनी हो अरे मैं बीए की हूँ सर वही जमाना में अच्छा हाँ हाँ और तब तक तुमको मिल जाएगा काम आ सर पैसा कितना महीना देगा और तुम जितना बोलेगी उतना दे देंगे अरे बाप रे सर ऐसा है क्या तुम्हारा काम के ऊपर डिपेंड पड़ता है तुम जितना काम करोगे जितना मेहनत करोगे उतना तुम्हारे को पैसा होगा अच्छा अच्छा ठीक है हम एक महीना में ऐसा काम करेगा ऐसा काम करेगा कि सबसे आगे चल जाएगा अच्छा ठीक है तो कहाँ से बोल रही हो तुम मैं तो ढोलाईपुर से बोल रहा है सर आप आएगा कि मेरे घर पे मैं आऊँगा ना तुमसे वेरिफिकेशन करूंगा ना बायोडाटा लूंगा ना हाँ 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 आधार ठीक है कार्ड पैन कार्ड सारा देखूंगा उसके बाद ना तो सर कब आएगा अभी कहोगे अभी तुम्हारे बगल में ही है, मंगलपुर में हम है अच्छा अच्छा ठीक है तो सर यहाँ से तो 2-4 मिनट के रास्ता है तो आ जाएगा सर अभी अच्छा ठीक है मैं आ रहा हूँ हाँ ठीक है ठीक है हम रखता है सर हम ठीक। चाय बनाने जाते हैं, चाय बना के रखता है ठीक, ठीक। हाँ ठीक है आ जा देखली की बुझाइ छलै कि काम नहीं लगतै और हमरा चुटकी में काम लगतै अबै छै मंगलेपुर में है आबै छै देखी ना आ ये एहन करबै एहन करबै कि हमर काम फिनिश भऽ जाए लग जाइए अच्छा से लगता है अब मेरा कंपनी जो है प्रोग्रेस कर जाएगा क्योंकि मेरे कंपनी में जो है मर्द सबको नहीं रखते हैं हम सिर्फ महिला को रखते हैं महिला पर जो है ना कंपनी आगे की ओर बढ़ता है मर्द सबको रखते हैं तो मेरा कंपनी बढ़ जाता है भट्टी बढ़ जाता है इसीलिए महिला सबको ज्वाइन करते हैं अपने कंपनी में घर में कोई है अरे कोई है घर में हाँ सर हाँ हमें फोन किया था तुम ही फोन की थी हाँ, हाँ। नमस्कार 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 सर बैठिए ना चाय बना दे सर चाय का क्या जो एक तो इतना गर्मी है ठंडा थोड़ा हो जाता तो चलता है नहीं सर हम कनिया मनिया है ना तो घर से बाहर नहीं निकलता है अच्छा एक बात बताओ हाँ। तुम कौन काम कर सकती हो देखो मेरे यहाँ पर जो है ना ये लिस्ट है हाँ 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 पापड़ बनाना पापड़ बनाना अगरबत्ती बनाना हाँ मोमबत्ती बनाना हाँ। कपड़ा सिलाई करना उसके बाद क्या कहता है वो स्वेटर बिनना हाँ सिलाई मशीन जो होता है हाँ, हाँ। वो सब चलाना हो तो स्वेटर ऊन वाला स्वेटर नहीं होता है हाँ, हाँ, ये सर। सब करना ये सब देख रही हो हाँ। बकरी पालन करना सर तो मैं सिलाई करना बने करेगा सिलाई वाला हाँ। अच्छा ठीक है उसमें कितना पैसा महीना देगा वही 25-30 हजार बाप रे वाह 25-30 हजार रे बाबा हम तो जिंदगी में 2500 नहीं देखने चाहिए सर हाँ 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 वो तो 25,000 एक हाथे में देगा सर तुमको कुछ नहीं करना है कंपनी में सिर्फ जाना है हाँ, हाँ। और जो कटा फटा थोड़ा वो धागा उगा नहीं निकल जाता है शॉर्ट पैंट सब में साया बेला सब में हाँ, हाँ। उसको काट करके हटाना है अरे काम तो एकदम सब इजी है सर कोई भीड़ भाड़ वाला काम नहीं मेहनत कोई वाला। भीड़ भाड़ वाला काम नहीं तो सर हम कहिया से जाएगा अरे जब से तुम बोलो तब से तुम तैयार हो हम तो कहते कल से तुम चलो कल से हाँ। चलेगा चलेगा हम कल से ही जाएगा सर चलेगा तो हाँ। थोड़ा तुम अपना डॉक्यूमेंट सब दिखा देती तो अच्छा रहता अच्छा अच्छा मैं मोबाइल पे भेज देगा तो हैगा मोबाइल पर हाँ। मोबाइल पर नहीं अभी हम देखना चाहते हैं सारा अच्छा, अभी? डॉक्यूमेंट अच्छा, हम सुनो ना सुनो पहले बैठो नहीं इतना घबराती काहे हो हाँ, सर हमको 25,000 रुपये महीना सच में देगा सर एकदम देगा पहले तो अपना नाम उम बोलो हाँ, हाँ बुधनी देवी बुधनी देवी हाँ हाँ पति का नाम बोलो ढोरबा कुमार ढोरबा कुमार हाँ घर हो गया ढोराईपुर हाँ ढोराईपुर हो गया चलिए कितनी पढ़ी लिखी हो अरे बीए की हूँ सर बीए चलो बीए हाँ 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 चलो समझो कि तुम्हारा जॉब पक्का हे भगवान हे भगवान जी सर तो हम कल से पक्का आ जाएगा कौन बजे आएगा अरे तुम जो है ना हाँ 8 बजे सुबह वहाँ पर पहुँच जाना कंपनी पे अच्छा ठीक है, ठीक है। मंगलपुर में वहाँ फैक्ट्री पे पहुँच जाना हाँ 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 तो ठीक। सर डॉक्यूमेंट वही लेके आएगा कि हम अभी आपको दे दे अरे डॉक्यूमेंट की क्या जरूरत है हाँ हमर दोस्त के कन्या कोन मर्दाबा संगे आ देखो तऽ हंसी मजाक कर रहल एना नहीं ते जाइ छी हम अपना दोस्तके कहै लए, देखो ने हाथ केना पकड़ने छै। अरे तोरी बने जेना से लागै छै सएह बहु है, ओना नहि हेतै। हम अपना दोस्तके बतबे पड़तै, नहि तऽ जुलुम वाला बात है। सुनो ना। हाँ हाँ। अरे तभी से चाय चाय बोल रही तो थोड़ा थोड़ा ठंडा पिला देती तो अच्छा रहता ना। हाँ ठंडा तो मैं पिला देता सर, लेकिन लेकिन मैं चौक पे नहीं जाता है ना, घर में बच्चा बच्चा नहीं है इसीलिए। अच्छा कोई बात नहीं, तो गरम गरम चाय ही पिया दो। पिला देगा सर, पिला देगा सर, लेकिन आप बहुत अच्छे हैं सर। तुम भी बहुत अच्छी हो। है ना सर? मेरा कंपनी तो दंदना जाएगा। दोनों कोई रहेगा तो अच्छा से चलेगा। हाँ। हमें काम भी अच्छा से करेगा सर, काम भी अच्छा से करेगा। अरे ऐसे ही औरत का तलाश है हमको कि मेरे कंपनी को संभाल ले। हाँ हाँ सर, हम पूरा, आप बाहर जाएगा हम पूरा कंपनी संभालेगा। सुनो ना। हाँ हाँ। कहे कि घर में पंखा लगा हुआ है। हाँ हाँ पंखा चलो थोड़ा है। ठंडा लेते हैं। अच्छा अच्छा ठीक है। इतना गर्मी है, देख रहा पसीना चल रहा है। हम चाय भी बनाता है जब तक, तब आप तक जब हम तक ठंडा पंखा में लेते। ठंडाएगा। आइए। ठीक हाँ। आइए। देखली मैं हमें कनिया गप सुनली तू की कहे कमा खटा कर लाओगा बुझी ता। अभी चैत बैसाख रह एते खराब है का कि चढ़ दही लू लागि जेतै का आ चटपट में आदमी के पना लऽ लेतै। भरि गर्मी गर्मी 6 महीना रहै छै। हाँ। आ 6 महीना भरि गर्मी कम भेलै नहि खेबही की घरमे? वएह बुझी ना। आइ के सरकार जे महीने महीने गहूम चाउर दैते है कोटा में, तऽ कोनो हमरा कपार जल है जे कमाऊगा? आइ सरकार जे दै छै तऽ ओ खाइ छी, आ कमा के जे लाभी तऽ ओ बचतो तऽ कते धनी के भी कटा कटा कोनो लेबो करबी 2 कट्ठा। गे मैं तू हमरा बहुए के पार्टी में छै। बहू के पार्टी में कल तोरे बाल बच्चा बहू बेटी तोही ने नीक से रहबी। हाँ? ठंडी एतै तब हम कमेबै, अखनी हमरा घर पर रहे दे। बाप रे लू में भरि गर्मी घर में जे दाना छौ सब बैठ के चाटि ले आ तब ठंडा जे कमबै ले जी। के लू के बारे में जे है बेर बेर ई अथी पर दै छै के मोबाइल में, फेसबुक पर, इंस्टाग्राम पर कि फलाना जगह लू से मर गया है, है इतना आदमी इतना धूप पड़ रहा है से। तो एते है छौ जे मरि कहूँ मरि एते लोग कमबै छै मरबे न करै छै। अगर हमरा कुछो भय त तू ककर कोन बेटा लेबही गे? कोन बेटा लेबही? कथी लए मरतै? खटै छै तऽ बढ़िआँ है शरीर। उ मौगी दोसरो से कऽ लेतै आय, लेकिन तोर बेटा हाथ चलि जेतौ ने गे। अरे हम की कहै छियै, हमर बेटा खटल जेतै मरि जेतै। एते लोकके बेटा खटलै मरबे न केला, हमर बेटा मरि जेतै। आ ओना तऽ हम किया खटब आय? कहिया कोरिया छी, वृद्धा पेंशन तोरा मिलते हौ आय, ए वही बात तो है। खेत के उपजा आबिते है घर में आय, दूटा भैंसी के दुहाब के दूध के जे पैसा होइ से देबे करै छी, तऽ हमरा कथी लए कमाए के जरूरत? हमरा कमबै लए नहि जाइ छी तऽ मौगी हमरो गजन करैया घरमे, अथी सब बात हमरा कहैया। तऽ जे कहतै मौगी से कमाएब गे आय, ओकर बात हम किनो नहि कऽ सकै छियै। कोरिया छै तू जे कहबी से काज होतै। हमर माय चाहते नहीं है का, बहू कहैया जाओ कमाए लए, कमाए लए जाओ। बाहर चलि जेबही ने तऽ इहो मौगीके बात नहि ने हमहूँ सुनबै तोहूँ सुनबही। आँय जे बाहरो में हम नहीं जायब, ट्रेन दुर्घटना नहीं कते भऽ रहलै हन आँय। ओते हमरा वेद पंडित जकाँ नहि फरिया से हम कहि दै छियौ। रोज ट्रेन उल्टै है आ कहीं एतऽ से जाइए रास्ता में कहीं ट्रेन उलटि जाय तब घर जाइ छै वो एते बात कहै छौ, बाहर आबै छै तू हमरा एते टेंशन कपार पकड़ दै छी। मन कहैया जे आइ मरी, जे काल्हि मरबै से आइ मरि जाय हम, हमही मरबो तोरा आरके टेंशन नहि। एतऽ घर पर रहै छी तऽ भरि थरिया खेलहुँ आ भरि दिन गाछी में रहल छी, कछा सब संगे ताश खेलै छी। हाँ कते कर बेटा बड़ कमेनहार। शाम के जे है गांजा पीली, तकर बाद जे है तारी पीली, ओहिके बाद गुड़की दारू से मिले 50 रुपया। शरम होइ छौ ने वएह गांजा खातिर ओ खातिर तू बाहर कमबै लए नहि जाइ छी। गाजरिया मजरिया सब तऽ संगत भए गेल छौ, जेबही की कमबै लए करिया रे। ये तऽ भरि गाँव के छा से हमे तऽ दोस्ती केने है, तऽ गांजा काटे वाला कटारी, ओहिके बाद भरि गाम छोड़ा के ठेकेदारी लेने छी तू। आँय तोरा बाल बच्चा बहु बेटी के पेट भरि देतौ भरि गाम के छोड़ा। नहीं तऽ कर न कते गजन हमरा करै छी तोहे आ तोहर बो। बजै दी नहीं दे बज, तू शांत रह, तू नहीं बाज। हमरा के खाइयो ला न दे तऽ हम गे ओकरे तोरे राज पर तोरे नहीं खाइ देतौ। दोस्त रे दोस्त के छै? ए तो तू की करै छी रे? ओ कछुआ दोस्त। हाँ। बैस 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 बैठ बौआ की बैठियो रे? बुझी अरे तोरा हम कस से इंतजार कर रहल छी कि आबे ते कछुआ तब एते। तोरे घर पर गेल रहियो, तू तऽ रही ने घर पर। हाँ ताश कखनी खेलबी बोल? ताश के तू बात खत्म कर बुझली, आइ जुलुम भऽ रहल है। जुलुम भऽ रहल है? हाँ। ए कोन जुलुम भऽ रहल है? रे बात कहबो ने तऽ तोरा की कहियो, तू तऽ रहबी ने एतऽ, तोरा मन कर तो जान दे दी अपन। बुझी अरे हमरा घर पर गेल रही तू? हाँ। कथी बजै गे दोस्त? की कहियो, तोहर कनिया नहि हौ? हाँ। कोन दिना मर्दावा संगे फुसुर फुसुर बतिया है, उ ओकर हाथ पकड़ने है, उ ओकर हाथ पकड़ने है। घर में रे? हाँ दोस्त। आय तोरी बहिनी मैं ई कोन छोरा आबि गेलै गे घर में? तोरा चल तब से। अरे बैग रखने है बुझली? आ कुट अम्मा में एक खिस्सा पढ़बे ओकरा तोरा कनिया के पढ़बै है? हाँ। बुझियौ उ मर्दाबा। बुझियौ। तैं तऽ कहियो हम तोरा किया ने बात माने, तोहर बात किया ने माने, हरदम तोरा लड़िए नहीं रहे छौ। अरे अनका घर में अनका घर वाली ला अनकर मर्दाबा एतै। वएह वएह तऽ ने हम हमरा सोचि घर रहल के छियै। कुछो आँय? हमरा आय घर में नहीं रह देबै ओकरा हमे। चल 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 हमरा चल, घर में जे कोई आयल हेतै जुलुम भऽ जेतै का। अखन बोरो नहि देतै, भुस्सा ओना नहि बना तऽ के दिन समय खराब है का। आँय? कहीं मौगी जे दोसर मर्दवा के सेटलमेंट कऽ लेतै, ओकर संगे नहि भागि चल जाय। ना, तोरा करनी से आना है के चल। तो सर बताइए ना कैसे कैसे होता है? अरे हम तुमको बता रहे हैं ना, देख रही हो ना? हाँ, ये हाँ। सारा स्कीम है। हाँ, देख रही हो? हाँ। और जितना भी ये वीडियो देख रही हो, फोटो देख रही हो, सारे मेरा कंपनी में रहता अच्छा, है सब। हाँ। इतना आदमी रहता है आपके कंपनी में? हाँ, इससे भी ज्यादा अभी तो शुरू हुआ है ना, धीरे धीरे देखना कितना महिला इसमें ज्वाइन करेगी। सर आपका कंपनी बहुत पुराना होएगा ना? बहुत बड़ा, धीरे धीरे बड़ा हो जाएगा। देखो धीरे धीरे हम काम करेगा, उसके बाद दूसरा दूसरा बहुते कोई के जोड़ लेगा, है ना? हमारे दियादनी सब जो है उस सब का भी साय नहीं कमाता है, तो उस सब के भी जोड़ लेगा। अरे जिसका पति नहीं कमाता है ना, हाँ, सबको मैं काम दूंगा। अच्छा है सर, आप सबका सहारा देते हैं ना? मैं नारी को रोजगार देने के लिए मैं अपना कंपनी खोला हूँ, ताकि कोई भी स्त्री, कोई भी नारी, कोई भी औरत अपने घर में बैठी न रहे, वो अपना पति पर निर्भर नहीं रहे, वो खुद कमा सकती है, खुद अपना घर चला सकती है। सही बात है सर, सही बात, बहुत अच्छा करते हैं आप। नहीं तो मर्दावा सब आता मौगी सब कुछ नहीं गुदानता है, कहता कि हम कमा के देता, तू घर में बैठो गाल नहीं बजाओ, ऐसा करता है। हाँ हाँ, होता होता कोई कोई सब रहता है ना। हाँ, मेरा मर्दाबा तो वो नहीं कमाता है। सर आपको मेरे पास रह के कैसा फील होता है? बहुत अच्छा। ठंडा गए ना? बहुत आप पूरा ठंडा। पूरा पसीना पसीना में भीजल थे, तो हम बोले कि चलो ठंडा ले थोड़ा पंखा में, आपका भी मन था ठंडा लेने का, तो ठंडा गए। और सर बताइए अब मैं आपको क्या सेवा करूँ? क्या सेवा कर सकती हो, इतना ठंडा हवा तुम खिला रही हो, ऊपर से गरम चाय दी, कॉफी दी, हाँ, उसके बाद परोठा भुजिया खिलाई, अब तुम क्या सेवा दे सकती हो? मेरा को तो मन करता कि अब मैं सो जाता। तो सो जाओ ना, कोई दिक्कत नहीं, तब तक हम देख लेते हैं मोबाइल पर। सर वैसे नहीं नींद आता, आप भर पांचा के धर लीजिए ना हमको, तो अच्छा। हमको नींद आ जाएगा। हाँ कोई बात नहीं, कोई बात नहीं। आग लग गेल छौ। जो घर में अगर होता है तो सीधे हम ततरावे लगबे हम। अरे हमरा त कहै छौ डरबा देह में आगि लागि गेलौ, लोग सुनते की कहते? चुप रह पहिले, चुप रह, चुप। आ सीधे पा देखी देखी पानि देखी, ठंडा पानि ओकरा ले बुझाय ठंडा पानी पियल के डाइन का। देख ली, देख ली, बाप रे बाप, न कटौनी हो न कटा देलकौ, कुल में दाग लगा देलकौ। गे गे बाप रे बाप, ये सब तो खेल गए। ये सारा विचार रे होई हाउ, अपन घर वाला के छोड़ के मोटका मल्ला घुसा ले तू घर में गए। हां ये न कटौनी कुल हसौनी केहन खानदान में रहो, केहन हाय में है पूरा पूरा गांव समाज के लोग देखते त की कहतै? बोल लेली, बोल लेली, पूरा टोला समाज के लोग देखते त थूक धरता है के नहीं थूक धरत? के होई यार बा भतर भाई रे मोटका के धर क्या छप सर हम यार भत मार दो यार भत। अरे हम सर है, कंपनी वाला सर है, महिलाओं को रोजगार देते हैं, अपना कंपनी में काम देते हैं। तू हमरा घर में भीतर में जाकर बैठबी कि बाहर में? रोजगार देते हैं तो बाहर में आकर रोजगार देगा, लेकिन घर में जाकर तू रोजगार देगा। अरे गर्मी के दिन है, ठंडा छलैया। ओहो देखी रे कच्ची रे पर फुटा रे, रे पर फुटा, तू हमरा मार, तू हमरा मार, रे रे कच्ची वा मार ही हमरा मार ही त मार ही त ए बाकी मार दो, हां मार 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 गे मत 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 हम मत कच्ची वा कहा के शर्म लगे। ए दोस्त बउआ से देखी मरबी के हमें तू के जा मरबी रे आपस छोड़ाओ ना इसको, छोड़ाओ ना। ए ए तो ए छोड़ जा। की बुझाइ छै? अरे लड़ाई तुम क्यों करती हो? यार सब फायदा हो जाए। लड़ाई क्यों, लड़ाई क्यों करती हो? लड़ो नहीं। खींच दे। काम अरे कैसे नहीं कौन करेगा? होता है बीच में बोलने वाला रे? अरे हम सर है। सर है तो क्या है? हैं? कौन बुलाया तुमको घर में? कौन बुलाया? अरे हम बोलैया, हम बोलैया। देखी काम तोर नौकरी बउआ पावा। करेगा, ई बात हमको समझा रहा था पंखा में बैठ के। हाँ, हम इसलिए बोला। बता रहे थे कि कौन सा नौकरी चाहिए तुमको। आ देख ले, फ्री दुनू भागा माय बेटा के पानी मरे पिया तक का। भाग जेबो। तू थोड़ा ये- झाड़ देबो हमे। ये हाँ। तोरा ससुर मौगी जाए उहेर जाए मर्दबा थाने। हाँ। हाँ तो उड़हर नहीं जेबै त। आय। उड़हर जेबै। अरे जे मर्दबा नहीं कमो तो मर्दबा के थूक धऽ के अच्छा मर्दबा के साथ चल जेबै। देखी देख ली मैं देख ली। देखी ने तोर बहू को देखी, पुतवा मुरचा के रहिया, लक्षण मुरचा करा। रहिया। अरे अरे सही दाय तो कह रही है ये, हैं? तुम इतना हट्ठा कट्ठा उल्लू के पटाओगे, काम धंधा नहीं करता, काम कोरी कोई है, कमा के खेबै छी हमरा घर में सब परिवार सर, ये हाँ। पागल छाप रहा है ई दुनू माय बेटा, छोड़ो। चलो। तोही का समझ छी। चलो ना, काम करने जाएगा हम। हाँ, आय, आय, चल, आय, चल, आय, चल, चल, कहाँ? कल से कहाँ? नहीं, आज ही से मैं ज्वाइन करेगा। अरे छोड़। हमार ना उधर नहीं जा सके है रोगी। छोड़। मैं जाएगा काम रुको ना, करने। रुको ना, पहले पहले रुको ना। इधर आओ तुम। ऐ इधर आओ। क्या है? हटिया ये हमरा उठा कौन दिक्कत भेलो गे? एरा तू कमाई छी खटाई छी नहीं रे से दिक्कत है रे। आय, जे नहीं कमाई छी खटाई छी से दिक्कत है। तो बिना तू कमाला खटला में तू घर में रह छी गे? हाँ, आय, तो कथी? तू खाए पिए नहीं छी, सिंगार पटा नहीं करे छी। नहीं कुछ नहीं, सब हमरा नहीं रे सब दै है। तब करै छी। देख ली, देखी दत गंदी के कोई ले ले सब कुछ दैहा का। तोरा कहै छौ कमो खटोगा तो तोरा शरम लगै छौ। ककरो तऽ हम अपने बिछौना जाके बैठा ले। एना के पंजियर के सुति रह ककरो। हाँ तऽ की भऽ गेलै? तऽ पचियाब नहि तऽ कथी? नहीं तोरा भाय के फोन करबो बाहर में छौ। गे भाय के इज्जत नहीं रहतो। गे नाव का टुकला हंसा रहले। हां 25,000 रुपया महीना देथिन हमरा सर, 25,000। सपना देखै छी। हाँ, सपना ने हकीकत। ओकरा और खुशी पैसा आबै पर के छहर महर करबै। 2 दिन पर जेबै विदेश घूमे। ए 25,000। जहाज से उड़ि कऽ। ये तो वह कहावत भऽ गेल कि सैया भेलै कत बलबा हम नंगटा नाचब ना। आय हाँ। हाँ। कथी कही तोरा विचार हो? कथी विचार हो? कथी तोरा विचार? कोई कोई नहीं तोरा गे। कोई ने के कमाई भी खटा भी नीक जकाँ रहबही तऽ हम घर में रहबौ आ नहीं तऽ हम जबो काम करे अपने से। हाँ। तोरा हानि होय चाहे कुछो होय तोरा से हमरा नहीं मतलब। हम कामेबौ खटेबौ लेकिन एहि मर्दबा संगे तू नहीं जबही। अच्छा, हमरा ठीक। शरम लगै है, हमरा लाज लगै है दोसरा मर्दबा संगे तू रहै छी तऽ। शरम लगै छौ तऽ तू काल्हि से काम कर। हाँ। हम नहीं जबो। हम काल्हि से करबो हम। ठीक। हाँ जते काम करे। हाँ चल घर चल। काल्हि से हम भोरे 8 बजे नाश्ता बना दी है, हम 8 बजे हम राजमिस्त्री में काम करे चलि जाब। ठीक है। अरे ऐसे थोड़ी ही मानेगा, इसको कान पकड़ के उठ बैठ कराओ नहीं तब थूक हाँ, चटाओ। पहले बात सुनता ना कि क्या क्या कहता है। हाँ हाँ सुबह 8 नाश्ता बना देना, हम जाएंगे लेबर मंडी में आ काम खोज के तू करेंगे। कई बार नाश्ता बना लेलही आ घर में खा के सुति रहलही। आई कई बार तोरा बना बना के दै छौ खा के सुति ये तो रहलही। पहले उस बात को हम नॉर्मल समझे थे ना, अब जो ये बहुत सुनिए फंस भाईजान, गया हम आगे चलते बढ़े। हैं, हम चले। अच्छा ठीक है सर, अभी औरत अभी को रुको ना ज्वाइन सर, करना। अभी ना, अभी हाँ? रुको। अच्छा ठीक है। इसका बात तो हम कैसे माने ले कि करेगा? हाँ, ये हाँ। फाइनल नहीं करेगा तब तक आप नहीं जाएगा। सही। अच्छा ठीक है, तू काम करबी ए काल्हि से? जो ना, हाँ, जो ना, हमरा तो आग की लगा देली प्रूफ तोरा, हौ? जो ना। काम करबी। जो ना हमरा टेंशन। ये मुंह से कह देले तो बात पूरा भ गेलौ ना। उठ बैठ कर मैं 5 हमर बेर। सुनि रहलौ हँ। नहीं, उठ बैठ कर 5 बेर कान हमर पकड़ि कऽ। दोस्तो सुनै है कछुआ। ठीके कहै छी तू। कान पकड़ के उठ बैठ कर 5 बेर तब मानबो कि तू ठीके में करे। अच्छा ठीक है, ठीक है। मैं गिनती कर, गिनती कर। 1 हाँ 2 हाँ 3 आह 4 बाप रे बाप, छोड़ियो दही पर। हेक देलकै, हेक देलकै। बाप रे, खाली पेट छी का। बस ये मुँहे छी वो गाय छले से बाहर क्या भ गेलै। खाया है इतना बदबू कर रहा है? छी, छी। रे टट्टी बा रहे दे, 2 बेर में तो पाद पाद भर ले, अब 5 बेर करबे तो तू हाइये देबे, ऐसे में ना रहे दे। मैं सर क्या करूं? सर आप जा जाओ, अब मेरा घर का मैटर है, अब मैं समझ लेगा। ठीक है, हाँ ठीक है, हम चलते जाइए, हैं। दोबारा नहीं आएगा हमारे घर में। फोन तो नहीं करिया हमरा घर पर से। हाँ ये मोगी के मर्दवा के नंबर ले लिए, नंबरो नंबर तो ले लिए, लेकिन जब यहाँ घर में बैठे थे चल जेबै ना, फिर कहाँ काम करबे करबे कहीं फिर काम करना बंद कर ओकर देबै। नंबर का अथी कर, डिलीट कर दे। हटा। नंबर डिलीट कर, नंबर डिलीट कर। ठीक है, पहले अरे आवाज सब सुन। ब्लैक लिस्ट में डाल। अच्छा ठीक ठीक, हम कह देबै। चल चल माई चल। आज के बाद हम जे काम काज पर ध्यान देबो का। बुझलिए? ठीक ठीक, चल चल चल। एना जे तहूँ कोढ़िया जकाँ रहै छी, आइ उ एलै ओकरा संगे जाइ छै, काल्हि उ दोसर एतै चलि जेतै, इएह काम करबी आ मरि जेबो तोरे शौकसँ एहि अङ्गनामे घरमे। मैं तें दुआरे हमरा लाज भेल ई बात के देख कऽ। अखनी चलि जेतै लोक की कहितौ? अगर उड़ैर जैतै मौगी मर्दबा के लऽ कऽ, झगड़ा के केकरा भागि लऽ कऽ गेलै, रहितै? उड़ैर गेलै, भरि गाँव सराहा भऽ जैतै। चल आब काल्हिसँ चलि जे सबेरे 8 बजे कमबै। ठीक है, ठीक। चल ठीक हो दोस्त, हम जाइ छियौ। चल अब दुनू आदमी साथ है की? चलब काम कर, काम करबी तबे रहै छै बहु सब, नहीं तऽ फरार भए जेतौ कोनो सही सन। बात, सही बात, बात के पकड़ ला तू, पकड़ ला बात। ठीक हो, जाइ छियौ। दर्शक बंधु, अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै। आय यौ परिवार रखने छी तऽ ओकरा बढ़िआँसँ जे हइ भरण पूरण करियौ, बुझलियै? खाना पुना नीकसँ खिलबियौ, सिंघार पेटार दियौ, परिवार नीक जकाँ चलबियौ। आ बेचारीके जे पेट खगतै एहन दोसरा मर्दबा खोजि लेत, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि कनिआँके नीक जकाँ मेंटेन करियौ, कमा कऽ खुअबियौ। आ कोरियठवा मर्दबा नहि जे रहबै तऽ मौगी इएह लीला करत जे हमरा घरमे भेलै हन।